कहने रहियै जे यौ हम 2-4 दिन नैहर जाबै। हाँ आ से जे अपना नैहर के नाम लेके तऽ मनसा जे के पप्पा जाके चिपकि जाइए सटि रहैए खा पी कऽ गेलै फेर घुरि कऽ अंगना नहि गेलै साँझ पड़ैवला अछि आ कोनो था पता नहि की एलियै। हाँ अहाँके एगो बात कहू जे ओना कऽ हम अहाँके कहने रहू भोरे जे यौ हमरा 2-4 दिनके लेल नैहर आबि जायब। हाँ दिमाग से हटला नहि अहाँके तहन से दिमाग से हटला नहि। कथी दिमाग से नहि हटला की कहने छलहुँ नहि जाके छै ने नहि जे जाइके छै से एगो बात कहू जे एहन तऽ अहीं सबके हुए। हाँ कि मोटरी चोटरी लऽ कऽ सीधे जाइ छै गार्जियन तऽ ये नहि केओ कहऽवला तऽ ये नहि केओ सएह मतलब हम मोटरी चोटरी लऽ कऽ जाइ छियै। हाँ 2 दिन 4 दिन हम भेंट करै लए जेबै आइयो अपना लेल तऽ अहाँके मोटरी चोटरी नहि यऽ की मोटरी चोटरी लै छियै कथी करऽ देबै अखन नहि हर। हैं ओना एतेक जेबै भेंट करै लए 3 महीना 4 महीना भऽ गेल ताहि दुआरे फोन आयल छल। अहीं छी एकटा मलुदा रखने कि my बाप हमर my बाप तऽ मलुदा नहि रखने छी बुझलहुँ लेकिन हमर नैहरके जे नाम सुनै छी तऽ आगि लागि जाइए शरीरमे कि आगि पड़ैए कि बजर गिरैए अहाँ सबके मुँह सम्हारे के बाजै छी बुझलहुँ ने मुँह सम्हारे के बाजै छी। आ की खर्चा पर्चा लागतै कि कोन अहाँ 50,000 रुपैआ लाख रुपैआ लऽ कऽ दै छियै कि 10,000 रुपैआ लऽ कऽ दै छियै। हाँ अहूँके आगि लऽ कऽ नहि ढारि देब जखन अहाँके बहिन हैत तखन अहूँ आगि लऽ कऽ ढारि देब अहाँके बहिनके। हाँ आबै जे खौहरि लऽ कऽ खौहरि जे लऽ कऽ आबैए बहिन कोनो काम छौ कोनो काम छौ अपन बहिन आबै छै तखन तऽ हमरा किया नहि कहलहुँ दिनेमे जे नहि जाइके जरूरी छै जे नहि जाइके छै कहने तऽ छलहुँ तऽ नहि जाइके छै। अपन बहिन जखन आबै छौ 3-3 गो बच्चा लऽ कऽ खौहरि लऽ कऽ तखन हम तोर सबके बाप कखन ओकर एतै नहि हम नहि जायब हम नहि जायब तऽ अपन बहिन लेल मोदरा रखने रहै छी की रखने रहै छी। हाँ दऽ दै छी दऽ दै छी दऽ दै छी हरो अपना लेल तऽ छौ नहि तऽ दोसर के की देबही तू अपना लेल तोरा तऽ छौ नहि जा है ये से हाथ तहिमे सुकून से जीबै छी तऽ ओएह सुकून से जी हम नहि छीनै छियौ बुझला लेकिन गाड़ी तक आनि दे मनसा गाड़ी तक आनि दे नहि जाके छै तऽ नहि जाके छै किया नहि जाके छै तोहर सबके नौकर छियौ तोरो नौकर करियौ तोहर बहिनो एतौ तकरो करियौ तोहर भाइयो करियौ सबके करियौ घर के पुतहु छै तऽ तू निकालबे तऽ के पड़ोसी करतै की हम करती के हल्ला है बाप रे नहि हमर कथी के हल्ला है भैया लेकिन हिनकर सबके फर्क नहि छै। अरे जाइ छलै तऽ देखै छियै खूब हल्ला आयो तऽ कथी के हल्ला होइ छै अहाँ कंगना नहि होइया हल्ला। हां पड़ोसी छी तऽ आगे तऽ की हो पड़ोसी छियै तऽ हम सब जाइ छी हुनके मारै लेल। हां कि उठा के चलि एलहुँ ककरो अंगना आ पूछ एने हुलकी मारे के की जरूरी है हुलकी मारे के की जरूरी है। हां हुलकी मारे नहि आबै छै हमहूँ जानै छियै हल्ला होइ छल तऽ चलि एलहुँ तऽ कथी अहाँ कोन बड़का विद्वान छियै सब से लड़ाइ झगड़ा करै छी बड़का विद्वान छियै भगवान के की जरूरी है तऽ पूछे लेल की भऽ गेलै रोड पर घर से पूछे लेल एकरा माय के बहू के जोतक झोटा झोटा होइ छै हम नहि छी हुलकी मारे लेल एते जोर से हल्ला करै छलै तऽ चलि एलहुँ हम। अरे कहै छै नहि जखन अपना अंगना होइए तखन ने जोर से होइए। हां तखन किया नहि मुँह बंद करबै छियै सब समोगे से झगड़ा कराबै छै नहि एहिठामका लोक सब जरूर है। हां तऽ एहिठामका लोक सब छै दोसरक ट्रैक्टर तऽ देखाइ दै छै लेकिन अपना घरके ट्रैक्टर नहि देखाइ छै। आगे तऽ कथी पूछले तऽ एलियास कथी लेल झगड़ा भऽ रहल छै के पूछनाहर के ई पूछनाहर के ई सॉल्व कऽ देत ई सॉल्व कऽ देत हम गार्जियन छी ककरो घर में झगड़ा तऽ तू नहि पूछबी से कथी भेलै नहि आदमी नहि आबै हां कोइ नहि आबै हम जाइ छै कहियो धोको फेकै लेल अंगना नहि हम बुझै छी नहि आबै छी। हैं अहाँ के छी अच्छा चलू तऽ कथी हो गेल किया एलहुँ जखन देखै छी लड़ाइ होइ छै झगड़ा होइ छै तखन अहाँ किया नहि पूछै। हां तऽ अहाँ से तऽ लड़ैत रहब कोइ नहि तऽ नहि आयत कोइ नहि आयत हां जेबो नहि करब बहुत हो गेल जेबो नहि करब ककरो आवाज सुन के चलि एलहुँ बाप रे ना जेबो नहि करब अपन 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 अपन